उतारिए, नहीं तो आपको भी फंसाएंगे। देखिए, सबके सामने हम पॉइजन खा रहे हैं और उसका जिम्मेदार आप सब लोग होंगे, देख ये लीजिए। सनिचरी की भऽ रहल छौ एहिठाम से पहिले नहीं करू। बाप रे बाप, ककरो बेटा छौ बाबा, सनिचरी की मंगला, ई की कोला ले तू? बाबू। हाँ। बराती के देखैत रहू, कोई चीज के कमी न ना है। ठीक छै, ठीक छै, घुमि घुमि के देखैत रहबै ने चारू बगल। हाँ, तू छौ, तू ना देखबहु, हम तऽ लड़का छी, हम तऽ चुपचाप बैठल रहबै। ठीक छै, ठीक छै, देख लेबै ने। इशारा कोनो करू। चीज हेतै तब तऽ किछु भऽ सकै छै। हाँ, इशारा करू ना, पानी उनी चललै? पानी चललै। खाओ, हमर बाबू कम बोलै छथि। खाओ, खाओ, सब कोई खाओ, कोई चीज के कमी नहीं रहतै। खाओ रे, हमर बियाह है, खाओ। हाँ, नाश्ता डबल, हाँ, डबलो चला दियौ, चलतै। तहन तऽ तीन टाइमो भऽ जेतै, सेहोमे ने ठीक छै नाश्ते पर। नाश्ता तीन टाइम के न होतै, कहो ना डबल खतै। उ लड़का कहै छै हम डबल खायब। लड़का कहै छै डबल हम खायब। चुगली दीदी छै गे। की भेलौ? एखन तऽ किछो नहि केलियै। नहि गे, सब चीज केने छियै। की भेलौ तोरा? के तऽ बाहरा निकलि जाइ छै ने। बाप रे बाप, जेकर बियाह छै सेहो आ जकरा बियाह नहि छै सेहो घरे में घुसि आयल छै पलंग पर रे दई। ये सब चीज लऽ कऽ दीदी एलियो, बुझलिही? कतला तू टेंशन? अच्छा, इएह करै छलियै? तऽ तोरा मने कथी, बैठल छली हम घरमे? देखी तऽ, आ जयमालो के सब कुछ तैयार कऽ देलियो, नाश्तो के घरो में तैयार आ केलियो। छौरी के तैयार कऽ देलही शनिचरी के? शनिचरी के तऽ सबसे पहिले तैयार केलियो। हो गेलै देखी कते तैयार। नीक लगे हो तोहर बेटी। ई महारानी के सजल धजल में जे ई झुमका वाली टांग में अथी लागे। कितना पहन ले बार बार बियाह। केना बजै छी, पेनते ओढ़ते नहि से कहता। पाँच साल आइए के तोरो दिन। न रियाथबौ, अंगने अंगने के दाइ नहि बनऽ देबौ। चुप। चुप न, आइ जे एकर काज छौ से कर न। एकरा पोरका साल अरियात भी कि नहि हम से तऽ कहै पहिले छियै ओही कह। बरतिया में कोनो अयतियै आ पसन्द भऽ जैतियै तऽ कऽ दितियै। ये, तू केहन छै दीदी बा। एके साले दुनू बहिन चलि जैतियै सासु, नीक नहि होइतियै। दू बेर कही, दू बेर के जायब, एना तऽ बजै दू बेर खेबै। बुझली? पाइ तऽ बचि ना। जेतै, चल। जे पाइ रहितियै तऽ एके एक गीत गा एके ना। गो मरबा पर कऽ दितियै। चल न, गीत गाबऽ जाइ छी। केना करै छै? चल, जा पर। लड़का चलि आयल जे? लड़का चलि आयल छौ, बुझली? चल चल चल। टीका मांग से भारी, टीकारी से भारी, टीका मांग से भारी, टीकारी से भारी, आय हा आय हा हो परदेसिया से जिया फूल से सजे, आय हा आय हा हो परदेसिया से जिया फूल से सजी। कर ना। समझनी सब पहचान। किछु किछु गीतो गैतियै ने। तऽ गबै तऽ कतेक विवाह छियै। सबमे गीत होइ छै। गीत तऽ अखन समझी जी भर रात हेतै। ई हमर बहिन छै, करही ने, हम केना करियै गे? हे यौ समधि, एहन बात बजला कोना? हे यौ समधि, एहन बात बजला कोना? समधि गाली न दै छी, एगो सुपारी मांगे एक छी। पेटी अनने छै सुपारी। तऽ लाउ ने, अनने छी तऽ ई गीत गाबै पहिले छी। गेबै तब ने देबै, एक पेटी अनने छी से। गेबै तब देबै। हाँ। सुना दै छी, बुझली? समधि गाली न दै छी, सुपारी मांगे छी। समधि गाली न दै छी, सुपारी मांगे छी। हमर पप्पा कुमार, हम मम्मी मांगे छी। हमर पप्पा कुमार, हम मम्मी मांगे छी। समधि गाली न दै छी, सुपारी मांगे छी। समधि गाली न दै छी, सुपारी मांगे छी। हमर भैया कुमार, हम भाभी मांगे छी। हमर भैया कुमार, हम भाभी मांगे छी। समधि गाली न दै छी, एकटा बात पूछै छी। कते गाली दै समधि छै? गाली न दै छी, एकटा बात पूछै छी। समधी क्या क्या लेता? लेट भऽ रहल छै ने, कनि विधो कऽ दितियै ने। अपना चरण ला, अपना चरण ला गारी लेता। समधी क्या क्या लेता? बहिनी चरण ला, बहिनी चरण ला वो तो लेता। समधी क्या क्या लेता? बहिनी चढ़न ला, बहिनी चढ़न ला साथी लेता। समधी क्या क्या लेता? अब की देतै ना तऽ समधी के मुताय लगतै। मुताइ लगतै। समधी मुताइ नहि एला लागै छै। पानी ठन के धोती कुरता पहन के, समधी मारल जेता बेटा के बियाह में। समधी गीत सुनब की गार, हम सब करे छी पुछार। बोलू ना आब, किया ने बोलै आई छी? लव यू। अरे वाह, हमर से कतौ जेतै क्या दीदी? I love you कहै समधी जी। आँय? सुने ला तखन से फरफराइ छलै तोगे। हम एलियै ने पहिले। सुन पर विध हम केना करबै गे? पहिले हम की I love you. हमर सास है तू सास के लाभ हम केना करबै कही तऽ? अच्छा बेटा के खाय ला नहीं दै छलियै ने समधी, गाल चोकटल अहाँके तऽ कनि फुल्लो लगैया नारियल के, नारियल के फूल जकाँ। बेटा के कहै छलै खूब खाय ले, से खाइते नहि रहै छै। मासी सोहागिन हे सोहावन लागे, पार छान चलल ना, मासी सोहागिन हे सोहावन लागे, आजो पर छबसेरे भगवान हे सोहावन लागे, आजो पर छबसेरे भगवान हे सोहावन लागे। जीजाजी के अच्छा से काजर कर दही कि कोई नजर पहिले नहीं लगा। छिपै छथुन तोहर जीजाजी, डर लागे है काजर से की? काजर करै छै तऽ लुलु लुलु किया नहि करै छै? वएह ना सुन ना, मैं तऽ 2 किलो कऽ देने छन, हम 3 किलो कऽ देलियन से पहिले कह, कनि ठोपो कऽ दै छी। अच्छा ई पूछना बिसरि गेली हम, ई कथी छियै से कहू ना मेहमान जी, अहाँ कहू ना कथी छियै? माय बहिन सब सिखा के आबे देने होतै, जेना हम सब अपना घर में जे बेटा बियाह ला पठाबै छियै तऽ हाँ। सिखा दै छियै ने, बौआ रे गारि पढ़ै छै ओकर दोसर दोसर नाम नहि पूछतौ, आब मजिए तहिना सिखेने होतै, नहि बजतौ। बजियौ ना कनि यौ मेहमान जी, एक बेर बोल दियौ, कहीं ना बोले ला। जीजाजी पहिले सब सब बड़ एक रंग नहीं होइ छै। नहीं बोल बता दियौ ना, कथी यौ ई छै? कथी छियै? माय नहि सिखेलक, बहिन ने सिखा के भेजला। अहीं कहू समधी जी कथी छै? बेटा तऽ बजबे ने करै छै घंटा छै ई। गे my गे my गे, तोहर समधी बड़ जुड़ायल छथुन गे दीदी, से कह तऽ पहिले। कहै छलियौ आँय? तो तखन से रघस खोजने छै। अच्छा ये बता दिया ई कथी छी? बोलियो बौका नहीं। है बुझाया, माय नहि सिखेने छै, my ई छिनारी के लोरो नहीं। पान उन ई कथी छियै समधी जी? अहाँ कहू ई बेटा तऽ सुथनी छियै, सुथनी। सुथनी छियै। गे my गे my गे दीदी गे दीदी गे, तोहर समधी तऽ सुपरहिट छौ से पहिले कह। अच्छा आब गाल कनि रही से सेकै छियै। खूब खाओ यो दुल्हा खूब मोटाओ यो दुल्हा, खूब खाओ यो दुल्हा खूब मोटाओ यो दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो दुल्हा। आ ई कथी छियै समधी जी? बेटा तऽ फुलले छथि, कनि अहाँ बोल दियौ। घंटा छियै, घंटा। गे my गे my गे दीदी गे दीदी, तोहर समधी सब तऽ आरो किछो सुनऽ के छौ तऽ कही ना। हाँ से बात यहाँ नहि किया पूछे ई की छै तऽ कतौ बड़का दियौरी छी। गे मौसी, पूछे लै छियै एक बेर, बुझली ना समधी जी? सब कुछ तऽ कहिए देलियै, एक बेर ई के छियै से पहिले कहि दियौ। ई छियै, ई छियै। कहलियै ना। गई चल चाची कैला पकड़ली छी तू। चल देख बड़ा जरूरी छै, चल। हाँ। तू तऽ जमा देलहो। बाप रे। चल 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 लिअ समधी तऽ ठीक छै, आगाँ के देखै छी विध। रहू, कनि जवान के देखै छियै हमसब। नाश्ता आयल छलै ने? हाँ आयल छलै नाश्ता। लिअ ठीक छै। एलै सुभा के लगन। बाबू हाँ की कह देलहो तू समधिनी के? हमरा सामने में हमर सास है आ तू घंटा सुतनी ओकरा बताबै छौ। तें ने अहाँ से गप नहि केलक। हमरा लाज लगैया। ई लाज लागै छै, करबै तहन तऽ भऽ गेलै। विवाह होइ छै लाज ले? हाँ तहन तऽ कहतै बौके छै। एह, लाज करबै तऽ मंच पर लाज करबै तऽ कहतै ने बौक छै। ना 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 बोलबै की बराती आरके खाय पियै ला कहब। खाय पी ला भऽ गेलै? हाँ भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ रहल छै। कहै छै बरियाती सब भाँज भेल हन, किछु चलेबे नहि केलकै हन। की ना चललकै? चाह पान होइ छै जेना ठंडा होइ छै। ये छौरी ये जल्दी करही ना, बहरा निकालही ना। चुप कते बोले छै, चल गे। ये लेट होइ छै। आगे बौआ दाइ माइ सब तऽ बैसल छथिन, एकटा गीतो न गबै छथिन। की कहियौ दीदी, कला फाड़ि लिअ हम से कह ना, सनीचरी के पकड़ चल। दीदिया से करके बहाना जीजाजी मेरे कमरे में आ जाना, दीदिया से करके बहाना जीजाजी में कमरे में आ जाना। जा दूल्हा उठाइयो ना, बैसाइयो ना। यौ जीजा, हमर दीदी के हाथ पकड़ियौ ना। पकड़ियो ना मेहमान जी, शरमाइ छी किया? पकड़ू पकड़ू। ई तऽ दूध कट्टू बुझाइ छथिन। आ बाबू एहिमे फिलफिल करे हन। जो गे जो। बैठे तई। कनी बढ़िया बढ़िया गीत गेबै। देखियौ। गीत तऽ गेबे करबै, बहुत रहस। इम्हर हमरा इम्हर देख। तनी एक बेर डांसो कर ली तू ने, साथे साथे। गीत नहि सब। गबही? गीत तऽ हम गेबे करबै। हमरा बुझाइया समधी मूड बना के आयल छथिन, भांग उंग खेने छियै, कहै छथिन एक बेर नाच लीती संगे। नाच लेती संगे? अहाँ नाचू ना। तऽ गाही ना तऽ गाना तनो नाचतौ। उठू यौ जीजा। आजू श्री रामचंद्र जी एला अपना द्वार हे सोहावन लागे। आज श्री रामचंद्र जी एला ससुरार हे सोहावन लागे। माला पेन्हाऊ सुंदरे दुल्हा बनाऊ हे सोहावन लागे। माला पहनाऊ सुंदरे दुल्हा बनाऊ हे सोहावन लागे। आशीर्वाद दियौ ना। रे भगवान हे सोहावन लागे। आज पायब से रे भगवान हे सोहावन लागे। पेन्हाउ न गे। हम पेन्हैयै कि दीदी पेन्है? पेन्है ना। पेन्हाबी ना। रुक जाओ, ई शादी नहीं होता ना। जा। चल सब हटा। की भऽ गेलै? जा जा जा। ई शादी नहीं भऽ सकै है। किया? की भेल जा? की भेल? अहाँ के छी? हाँ? हाँ, के ना? के छियै? एकर लवर छियै, लड़की के लवर छियै, और के छियै? हाँ? प्यार के तू हमरा से शादी करबी केकरो और से? हाँ? शादी करबी केकरो और से, बता अभी। कही सबके, सबके सामने में, सबके सामने में तू कही कि प्यार तू हमरा से करे छली आ शादी तू केकरो और से करबी ही। ई हरगिज नहीं होय देबो। अहाँके कोनो पाइ कौड़ी देलक हमरा बेटी के बियाह भाड़ा लेल? एहन किछु नहि छै। पाई कौड़ी के बात नहीं, हम जिद्दी आशिक छियै, जिद्दी आशिक। हम एकरा से प्यार केने छलै, कोनो खेलवाड़ नहीं। ई हमरा जिस्म के साथ, दिल के साथ खेल के आ केकरो और घर के बहू बने जा रहल है, केकरो और पत्नी बने जा रहल है। ई कहियो हमरा जीता जिंदगी होते ने आ नहीं होते। हटाओ इस माला से, फेंकू सब, हटाओ सब। ज्यादा नौटंकी नहीं कर। तू ज्यादा नौटंकी नहीं कर। नौटंकी नहीं कर जे कर देलियो हन। प्यार के लिए तकर की मतलब? प्यार के लिए तकर की मतलब? अच्छा। हाँ? अच्छा। तोरा हम अपन जीवन साथी बना लियो? कभी नहीं। केना नहीं तू बनेबी? बनाबे तऽ पड़तौ। केना देर बनेबी? सही में कहत गेले कि औरत बेवफा होई है, लड़की बेवफा है, बेवफा। लड़का से तो कभी प्यार करिए नहीं सके, सिर्फ ओकरा जज्बात के साथ खेले है और जब जी भर गेल, मन भर गेल तो दोसर लड़का के साथ बियाह कर लेलक हैं। तोरा साथ लड़की के बेवफा के नाम से सारा लड़की बदनाम है। खबरदार, एकला बजा कर गेली हन तऽ। ई भरल। खबरदार, हम नहीं रहबो। यहाँ की केलिए से कहू ने पहिले। हमर हाथ नहीं जोड़ो, हम अहाँ के हाथ जोड़े छी। ई शादी हरगिज नहीं भऽ सके। अगर ई शादी यहाँ भेल तऽ हम यहाँ पर जहर खा के मर जाब, सबके सामने में मंडप पर। भगवान। नहीं तो फांसी लगा के हम मर जाब। नहीं तो ई शादी अखन क्या कर रख दियो। की करू हम जे? तोरा अगर बदला लेके चलो ना तो तू बाद में हमरा गला दबा के खत्म कर देता रहे, लेकिन कम से कम हमरा माय बाप के तो प्रतिष्ठा के ख्याल करल करता रह तू। और अब यही माय तो बाप? प्यार छो? कौन my बाप? हाँ? हाँ? यही तू प्यार हमर कर छी प्रतिष्ठा के तू हमरा? बारे में सोचली ही? हाँ? हमरा बारे में तू सोचली ही? अगर तू हमरा से प्यार करती रहे ना, हम तो तोरा से कहियो नहीं प्यार करियो, कहियो नहीं। सच्चा दिल से तोरा हम सही में नहीं चाहलियो। हाँ, तू हाँ? बेवफा छी। हाँ। तू हमरा साथे खेले छी, तू हर लड़की के बदनाम करे छी। खबरदार, एको बेर कभी बेवफा के नाम पे। लेकिन हमरा से गलती भ गेल कि तोरा साथ हम खेललियो न, तोरा जिस्म के साथ कहियो खेललियो ने, ने तोरा कहियो टच केलियो। तोरा के तोरा हम सच्चा आशिक बनलियो, सच्चा दिल से प्यार केलियो, तू सच्चा दू चाहलियो। दिना प्यार केली, तू अगर 2 दिना प्यार केली तो तू एते दावा ठोक सकै छी हमरा जे नहीं, तू हमर छीही, तू हमर रहबी। लेकिन जे माय बाप हमरा जन्म देलकै, जे माय बाप पोस के हमरा एते बड़ा केलकै, ओहि माय बाप के कुछ अधिकार नहीं छै हमरा पर। हाँ? तो माय बाप से पूछ के प्यार केने छली? पहले पूछ लेती माय बाप से, तकर बाद तू हमरा से प्यार करता चाहता। तू कही जे माय तोरा बाप से लिए- पूछ के प्यार करता। तोरा लिए प्यार हाँ? मोहब्बत कखनो होतो। कहे तू हमरा से पूछ के पैदा होता रहे। ई सब सुन ना, नौटंकी बंद कर तोरा कर। लिए प्यार मोहब्बत आम बात होतो, लेकिन जे प्यार करे ना दिल से चाहे ना, ओकरा लिए बहुत बड़का बात हो जाए। जे दिल से चाहे, दिल से ओकरा से प्यार करे है, की बुझली ही? ओहिना सब लड़का कहै छै बियाह लड़की के हरगिज नहि होय देबो। अगर अखनी सब गोटे के कहि रहल छी, अगर ई शादी भेल तऽ देख लियौ सबके सामने में हम जहर खा के मरि जाब। सबके सामने में एकर जिम्मेवार कोई नहीं, सिर्फ ई लड़की होते, ई लड़की और कोई नहीं एकर जिम्मेवार होते। शादी करेंगे तो करेंगे अभी। कैसे कीजिएगा आप शादी? देख लीजिएगा अभी। प्यार किया हम, शादी करेगा आपका बेटा? आपको राजी नहीं है। कैसे नहीं है? तो देख लीजिए कैसे होगा। आप उतारिए, उतारिए, नहीं तो आपको भी फंसाएंगे। देखिए सबके सामने हम पॉइजन खा रहे हैं और उसका जिम्मेदार आप सब लोग होंगे, देख ये लीजिए। सनिचरी की भऽ रहल छौ एहिठाम से पहिले नहीं करू बाप रे बाप, ककरो बेटा छौ बाबा सनिचरी की मंगला ई की कोला ले तू? नहीं मंगला, ई की कोला ले तू? नहीं मंगला, तू ही ना कर सके छी। नहीं मंगला, तू हमरा जान छोड़ के नहीं जा सके छी। मंगला, हम मजबूर चलियो, माय बाप के आगे हम मजबूर चलियो। मंगला, मंगला, ई की कोला ले तू? निकल के तोरा यहाँ इच्छा छलो तो तू पहिले किया न बजलही से पहिले के गड़बड़ी? मौसी, हम नहीं जानलिए। कहियो सोचै नहि छलियै जे तू एहन कदम उठेबी, बुझली ना? मौसी, हम जाने नहीं छलिए हमरा साथे ही दिन देखे ला मिलते मौसी। बिना बाप के बेटी तू छली, तोरा तो उम्मीद बतेने छलौ। आज के डेट में तोरा की देखलियो से पहिले तो हे भगवान। मौसी, बचपन में बाप मर गेले, मैं के हम दुखी नहीं देख सके चलिए। मैं के खुशी के कारण हम अपना प्यार के ठुकरा दिलिए, मैं के खोजल रिश्ता के हम मंजूर के लिए। मैं मौसी हमरा पहले कहने रही थी हम देखने से बियाह करे त कते सुंदर सकल सब कुछ से पहिले तो तोरा ले जाइए ते मरे। ए मंगला, ए मंगला, तू हमरा छोड़ के नहीं जा सके छी। मंगला, मंगला, उठ मंगला। बाबू। हाँ। तू हियाँ की करे छ? टुकुर टुकुर ताक रहल छ? हाँ। मामला बहुत गंभीर है। गंभीर भऽ गेलै? तऽ कछु न, लड़का मर गेलै जहर खा कऽ। बियाह बियाहे रहतै। हाँ। अखबार के केस में नाम डाल देता। भाग हियाँ से।